कोरोनाके सन्दर्भमे चर्चा करब जे कोरोना तेसर फेजमे आबऽके लेल पूरा विश्वके दस्तक दऽ देने छथि। एहिके सन्दर्भमे हम चर्चा करऽके लेल स्वास्थ्य सन्दर्भमे विशेष जानकारी रखनिहार डॉक्टर श्याम बालक जीसँ हम परिचय करबै छी। आउ, ई डॉक्टर श्याम बालक जी छथि, स्वास्थ्य पर बढ़िआँ लेखन लिखै छथि, खास कऽ कोरोनाके सन्दर्भमे जे हिनकर लेख रहै छनि। एहि सन्दर्भमे हम बात करब जे थर्ड फेज भारतमे दस्तक दऽ चुकल अछि, ओहि दस्तकके अहाँ कोन रूपमे देख रहल छी? सबसँ पहिने तऽ हम अहाँके बता दी जे हम डॉक्टर नहि छी, एम बी बी एस नहि छी, पी एच डी थी, मुदा हम स्वास्थ्यपर कनि हमर ज्यादा ध्यान रहैए। कोरोना एकटा वैश्विक व्यापार अइ, एहिके नामपर पूरा दुनिआँमे व्यापार भऽ रहल हँ, है ने? जहाँ तक तेसर फेजके अहाँ बात कऽ रहल छी तऽ तेसर फेज जे छै, किछु दिन पहिने हमसब सुनने रही मीडियाके माध्यमसँ जे बच्चाके प्रभाव डालत। देखियौ, बच्चाके इम्यूनिटी जे हइ बहुत स्ट्रॉन्ग होइ छै। बच्चाके इम्यूनिटी बहुत स्ट्रॉन्ग होइके कारण कोरोना ओकर ओहिपर प्रभाव नहि करत। हँ, अगर जबरदस्ती ओकरा बीमार बनेबै, टेस्ट करेबै तऽ कोरोना निकलतै। जतेक जतेक जादा टेस्ट हेतै, ओतेक जादा कोरोनाके रिजल्ट हेतै। एखन फिलहाल बच्चाके टेस्ट नहि भऽ रहल हँ, एहि कारण बच्चाके एखन केस नहि आबि रहल हँ। कोरोनाके हम एकटा वैश्विक व्यापार मानै छियै, एहिके अलावा एकरा हम किछु नहि मानै छियै। कोरोनाके वैश्विक व्यापार मानै छथि डॉक्टर श्याम बालक जी आओर कहि देलथि जे हम स्वास्थ्य विभागसँ नहि छी डॉक्टरेट, हम पी एच डी छी। तदुपरान्तो अहाँके धन्यवाद, मुदा अहाँ कोना कहि सकै छी जे कोरोना जे छै से महामारी नहि छै, एकटा वैश्विक जे छै से व्यापार छै? कोरोना कोनो आइसँ नहि छै, बहुत पहिनेसँ कोरोना छै। लोक बीमार पड़ै छलै, अपने आप ठीक भऽ जाइ छलै। सर्दी जुकाम बुखार कोनो नया चीज नहि छै। कोरोना सर्दी जुकामके ही वायरस छै, लेकिन वायरस जे हइ ने म्यूटेंट करैत रहै छै, ओ हर किछु दिनके बाद ओ नया रूपमे आबि जाइ छै। आब जेना एखन जे डेल्टा वेरिएंटके बात अहाँ सब कऽ रहल छी तऽ डेल्टा वेरिएंट, कोरोना बहुत पुरान चीज छै, ओकर नया नया वेरिएंट अबैत रहै छै समय अनुकूल। म्यूटेट कर रहै छै। म्यूटेंट कऽ रहल छै। जेना एखन डेल्टा वेरिएंट छै, तऽ डेल्टा कोनो भी बीमारी या वायरस से हो या जीवाणु से, अगर ओकरा अहाँ मारऽके कोशिश करबै तऽ ओ जिन्दा रहऽके लेल मतलब स्ट्रगल करै छै, मतलब अपना रूप बदलै छै। ओकरा अगर अहाँ मारऽ चाहबै तऽ ओ अपना रूप बदलि लै छै, ओ स्वाभाविक होइत रहै छै। तऽ तकरे तऽ थर्ड फेज के जे छै से दस्तक के बात जे भऽ रहल अछि। अरे अहाँ, हम ई बात कहलहुँ जे अभी जेना वैक्सीनेशन चलि रहल छै सबके, तऽ वैक्सीनेशन देलाके बाद कोरोनाके वायरस मरैके चाही बॉडीमे, तऽ किछुके तऽ मरि जाइ छै आ किछुमे जे छै ओ वैक्सीनेशनके कारण ओ जे हइ म्यूटेंट कऽ कऽ नया नया वेरिएंट बना लै छै। आ एखन जतेक अहाँ नया वेरिएंट जे देख रहल छियै, वैक्सीनके कारण देख रहल छियै, वैक्सीनके कारण नया वेरिएंट आबि रहल छै। तऽ अहाँ जे छै से कोरोनाके थर्ड फेजके जे छै से थर्ड फेजके रूपमे नहि देख रहल छियै, एकटा व्यापारके रूपमे देख रहल छी की? हँ, थर्ड फेज कोनो फेज नहि हइ, सब सब व्यापार छै आ ई कोनो फेज आबऽवला नहि छै। कोरोना थर्ड फेज ई सिर्फ हवा हवाई छै, आओर किछु नहि छै। अच्छा, जेना कोरोना एखन सेकेंड फेजमे, सेकेंड वेवमे जे छै से पूरे बिहारमे तबाही मचेने छलै, एकटा महामारी छै जकरा जे छै से वैश्विक महामारीके रूपमे पूरा विश्व एक्सेप्ट कऽ रहल छै, WHO एकरा जे छै से कहि रहल छै जे महामारी छै। देखियौ, महामारीके शाब्दिक अर्थ होइ छै जे एहन बीमारी जकरा अगर अहाँ इलाज नहि कराबी, बहुत तेजीसँ लोक ओहिमे मरै छै बिना इलाजके। मतलब महामारी हमहूँ देखने छियै, गाँव गाँव घरमे पहिले हैजा अबै छलै, एहिमे लोक देखै छियै गाँवके गाँव मरि जाइ छलै दवाइके अभावमे। आ एतऽ हम देख रहल छियै जे आदमी दवाइके कारण मरि रहल छै। जे आदमी, जे समुदायके पता नहि छै कोरोनाके बारेमे, ओ समुदाय एहिसँ प्रभावित नहि भऽ रहल छै आ जे अपने आपके जादा, मतलब अपने आपके जादा हेल्थके प्रति कॉन्सस रहै छथि, ओही आदमीके बेसी प्रभावित कऽ रहल छै। एखनो गाँव गाँवमे अहाँ जाउ, बहुत ऐसा समुदाय छै जे बहुत पिछड़ल छै, ओकरा ओकरा कोरोना नहि भऽ रहल छै, ओ कोरोनासँ नहि मरि रहल छै आ जे डेवलप छै, जे एजुकेटेड फैमिली छै, ओकरे कोरोना इफेक्ट कऽ रहल छै। तऽ अहाँके बता दी जे हिनकर कथन छनि जे कोरोना ओहि पर्सनके ज्यादा प्रभावित कऽ रहल अछि जे कोरोनाके बढ़िआँसँ जानऽके कोशिश करैए, कोरोनाके बारेमे टेस्ट करबैत अछि या कोरोनाके सन्दर्भमे जँ कोनो सर्दी जुकाम होइए तऽ टेस्ट जे अखन कोरोनाके रूपमे देल गेल है, ओकरा जे छै से कराबऽके लेल जाइ छथि आ पॉजिटिव या निगेटिव ओहिठाम हुनका मिलै छनि। एकटा तऽ एहिठाम हम देखल जाय जे कोरोना जे छै से वैश्विक महामारी WHO ओकरा घोषित कऽ रहल छै, तऽ अहाँ जे छै से WHO के एक प्रकार से चैलेंज तऽ दऽ रहल छियै। WHO कहियो नहि कहलकै जे वैश्विक महामारी छै। ओ कहलकै महामारी हो सकता है, लेकिन हुनका दस्तावेजमे कतहु एकटा महामारीके नाम नहि देने छै। सर्टिफाइड नहि भेलै अभी? नहि नहि छै। ओ कहै छै महामारी का रूप ले सकता है, लेकिन महामारी अखन ओकरा कहलकै नहि। महामारीके रूप लऽ सकैत अछि, महामारीके कहल नहि गेलै ई डब्ल्यू एच ए के माध्यम से। महामारी, महामारी मतलब भेलै ओहन बीमारी जाहिमे कमसँ कम 10%, 12% लोक जे बीमारीसँ मरै, ओकरा महामारी WHO परिभाषित कयने छै। जाहि बीमारीमे कमसँ कम 10% लोक मरै, ओकरा महामारी अहाँ कहि सकै छी। एकर तऽ मृत्यु दर मात्र 1 से 2% छै, तकरा महामारी केना अहाँ कहबै? थर्ड वेव जे आबऽके बात कयल जा रहल अछि, ओकरा अहाँ की कहऽ चाहै छियै दर्शकके, जे थर्ड वेव बच्चाके प्रभावित करत या नहि करत, या एहिके लऽ कऽ जे छै से लोकके बीचमे जे उहापोहके स्थिति अछि, ओकरा अहाँ की कोना दूर करबै? थर्ड वेव नहि एतै, ई हमर विश्वास है। कोरोनाके लऽ कऽ जे समाजमे स्थिति अछि या प्रशासनिक व्यवस्था अछि, एहिमे जे छै से अहाँ केना डिफाइन करबै जे कोरोना नहि छै? अखनो हम ओही मुद्दा पर लऽ चलब, चूँकि सेकेंड वेवमे भी आदमी मरलैए। देखियौ, हम ई नहि कहलहुँ जे कोरोना नहि छै। कोरोना छै, लेकिन कोरोनाके पावरफुल बना देल गेलैए। नया नया वेरिएंट जे अबै छै, ओकर ट्रीटमेंटके कारण भऽ रहल छै। कोरोना आइसँ नहि छै, पचासो हजारो वर्ष जहियासँ पृथ्वी पर आदमी छै, ओहियासँ कोरोना छै। लोकके बुखार लगै छलै, जुकाम, इहोसँ पहिले लोकके बुखार लगै छलै, लोकके जुकाम होइ छलै। आब अखन किनको किनको बुखार लगै छै, जुकाम होइ छै, तऽ लोक तुरन्त डरि जाइए जे कोरोना भऽ गेल, आ ओकर जाँच होइ छै। जाँच एकटा बात तऽ देखल गेलै जे गाँव घरमे जतेक एहि 2 महीनासँ लगातार बीमार पड़ल है सर्दी, जुकाम, बुखारके कारण, ओ सब टेस्ट कराबऽ ला नहि गेलै। ओकरा अहाँ कोन रूपमे देख रहल छी, जे हुनका कोरोना छलैया कि सर्दिये जुकाम एनाहिते छलैया? 90% लोकके कोरोना भऽ कऽ ठीक भऽ गेलैए, बुझलियै? गाँव घरमे जे छै अधिकांश 90, हम तऽ 100% कहब जे लोकके कोरोना भेलैए आ लोक अपने आप ठीक भऽ गेलैए। दिल्लीमे अगले साल एंटीबॉडी टेस्ट भेलै, मतलब किछु लोकके एंटीबॉडी टेस्ट कयल गेलै, जकरा जे कहियो टेस्ट नहि कयने रहए पी आरटीपीसीआर टेस्ट, ओकरा टेस्ट कयल गेलै, तऽ ओहिमे 22% लोकके जे हइ एंटीबॉडी बनल छलै। मतलब 22% लोकके जे कोरोना भऽ कऽ ठीक भऽ गेल छलै। आ एहि साल तऽ हम चाहै छी 100% लोकके जे हइ कोरोना भऽ कऽ ठीक भऽ गेल हेतै। इहो एकटा अजीबे तरीकाके अनुसन्धान कयने छथि जे कोरोना नहि अछि। कोरोना अछि, मुदा जे महामारीके रूपमे देल जाइए, जे 10% या 12% महामारीसँ मरैए, ओहिमे कोरोनाके कारण 1 से 2% मरल है। तैँ जे छै से कोरोनाके WHO अखन धरि जे छै सर्टिफाइड नहि केलथि। जेनाकि डॉक्टर श्याम बालक जी कहलथि हेँ, सेकेंड वेव जे रूप लेले छलै, ओहि रूपके सन्दर्भमे सेहो कहलथि हेँ जे एक प्रकारसँ ई वैश्विक व्यापार छलै। तऽ व्यापारके देखैत या अहाँसभ जे कोनो अनुभव कयने छी, कमेंट कऽ कऽ जरूर बताबी। सेकेंड वेवके जे चर्चा केलियै, ओहिमे अहाँ देखियौ, जतेक लोग मरलैए, ओहिमे से अधिकांश वएह मरलैए जेकर ट्रीटमेंट भेलैए, जे हॉस्पिटलमे भर्ती भेलैए, उएह लोग मरलैए। तऽ ओकर कारण छै जे अहाँके ट्रीटमेंट सहीसँ नहि नहि कऽ रहल छियै। पहिनहिए अहाँ एतेक ने डरा देलियै लोकके जे डॉक्टर सहीसँ इलाज नहि कऽ रहल छै। डॉक्टर छै मतलब हटिके जे है ओकरा दूरेसँ हटि कऽ ट्रीटमेंट कऽ रहल छै। परिणाम भऽ रहल छै जे सहीसँ ट्रीटमेंट नहि भऽ रहल छै, है ने? अहाँ एक्सपेरिमेंट कऽ रहल छी। बुखार लागल छै ओकरा, ओकरा वायरस, ओकरा अन्दर वायरस छै। चूँकि वायरससँ ही फीवर अबै छै, जुकाम वायरससँ होइ छै, ओकरा अहाँ एंटीबॉडी दऽ रहल, एंटी बैक्टीरिया दऽ रहल छी, मतलब एंटीबायोटिक दऽ रहल छी। अहाँ मलेरियाके दवा दऽ रहल छी, अहाँ टाइफाइडके दवा दऽ रहल छी। बीमार छै ओ वायरससँ, ओकरा ट्रीटमेंट कऽ रहल छी अहाँके अहाँके अथीसँ, एंटीबायोटिक दऽ कऽ। तऽ एंटीबायोटिक तऽ बहुत हार्मफुल छै ने। हमर जे शरीर शरीर बनल यए, ओहिमे हर जगह बैक्टीरिया छै, नीक बैक्टीरिया छै। अगर अहाँके बैक्टीरिया नहि रहत, तऽ अहाँ जिन्दा नहि रहि सकै छी। अहाँके स्किन पर बैक्टीरिया छै, ताहि लऽ कऽ स्किन छै ई। अहाँके पेटमे बैक्टीरिया छै, ताहि लऽ कऽ अहाँ खाना बनै छै। हर जगह, हर जगह बैक्टीरिया छै। अहाँ अन्धाधुन एंटीबायोटिक दऽ रहल छी लोकके, तऽ बैक्टीरिया मरतै, गुड बैक्टीरिया मरतै, तऽ समस्या हेतै, दोसर समस्या हेतै, तेसर समस्या होइ छै, ओहिसँ लोक मरै छै। आब जेना देखियौ, अहाँ ऑक्सीजनके बात करै छी। ऑक्सीजन जब जब चढ़बै छै सिलेण्डरके माध्यमसँ, तऽ ओहिमे एकटा पानि रहै छै, बोतल, पानिके बोतल। ओहिमे पहिले ऑक्सीजन जाइ छै, वहाँ थोड़ा सा ओकर टेम्परेचर कनि कम होइ छै ऑक्सीजनके, तब जाकऽ ओ अन्दर अबै छै। आ ओहि बोतलके बार बार चेंज करैके चाही। एक बेर ओ लगा दै छै, ओकरा छोड़ि देलक। ऑक्सीजन ऑक्सीजन जे छै, ऑक्सीजन जे जे डॉक्टर जे मास्क लगबै छै ऑक्सीजनमे, तऽ सिर्फ ऑक्सीजन बॉडीमे जाइ छै, लेकिन CO2 जे बाहर निकलै छै, ओ निकलऽके रास्ता नहि छै। तऽ शरीरमे CO2के मात्रा बढ़ऽ लगै छै, जाहिके कारण ऑक्सीजनके कमी हुअ लगै छै, अथी ऑक्सीजन लगाबैके बाद भी। अच्छा, अखन जे छै से कोरोनाके मानू या नहि मानू, लोकके जे छै से एहि बचऽके लेल केहन तरहके प्रिवेंट करऽके चाही? हम तऽ शुरुएसँ कहि रहल छियै जे एकटा होइ छै अधिकसँ अधिक लोक अगर कोरोनासँ पॉजिटिव भऽ जेतै, ओकरा ओकरा अन्दर एन्टीबॉडी बनि जेतै, तऽ फेर कोरोना खतम भऽ जेतै। तऽ एकरा जतेक रोकि कऽ रखबै, ओतेक दिन ई रहत। एकरा हम कहै छियै, एकरा फ्री छोड़ि फ्री छोड़ि दे। नॉर्मल जेना पहिले रहै छलै, 2 साल पहिले जेना लोक रहै छलै, ओना छोड़ि। बहुत बहुत धन्यवाद श्याम बालक जी के, कोरोना के थर्ड वेव के बारे में जानकारी देलथि। बहुत बहुत धन्यवाद। अपने सब एहि वीडियो के कोन रूप में लै छी, कमेंट कऽ जरूर बताबी। संगे हमरा चैनल के एखन धरि सब्सक्राइब नहि केलहुँ तऽ सब्सक्राइब कर ली, आ एहि वीडियो के अहाँ सब फेसबुक पेज पर देख रहल छी तऽ लाइक और फॉलो जरूर करी। बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय मिथिला।